प्रणाम मिथिला। मिथिलाके लोक माछ प्रेमी होइ छथिन, तैँ हुनका सब लए हम माछके एकटा आओर रेसिपी जे छै माछ केरावला बना रहल छी आइ। तऽ केरा धऽ कऽ माछ बनेबै, किएकि मिथिलामे माछ लोक बहुत खाइ छथिन तऽ बहुत प्रिय भी होइ छै, हमरो प्रिय अइ। तऽ हम अहाँ सबके अलग अलग टाइपके माछके रेसिपी बताबैत रहै छी, अहाँ सब पसन्दो करै छी, तऽ ओहि लेल आओर एकटा लेने एलहुँ हँ। केराके जेना तरुआ तरै छियै तेनाही जाहिमे माछ तरलियै ओहिवला हरैद नूनमे कनि बेसन धऽ कऽ आओर नून हरैद कनि धऽ कऽ हल्का सा ओहिमे केलाके पीस पीस लम्बा लम्बा कऽ कऽ तरि लेबै। तकर बाद एकटा फ्रेश दोसर लोहिया लऽ रहल छी, जाहिमे कनि सरिसोके तेल धऽ कऽ आओर ओहिमे हल्का सा जीर, सुखायल मिरचाइ आओर तेजपत्ता धऽ देबै। मसाला बिल्कुल सेम रहतै जेना कोनो माछ बनाबै छी। देख लिअ, फेरसँ देखाबै छी। प्याज, लहसुन बस मात्र एहिमे पीसल छलै, जकरा हम दऽ कऽ जे छै से पहिले मसालामे भूजि लेबै। तऽ ई एकदम नॉर्मल जेना माछ बनबै छै तेनाही छै। तकर बाद धीरे धीरे एहिमे सब मसाला खसा देबै, जाहिमे नून, हरैद, तकर बाद मिर्ची बुकी, ताहिके सङ्गे 5 6टा हरियर मिरचाइ। हमरा हरियर मिरचाइके स्वाद माछमे बड़ नीक लागैए आओर ई नीको होइ छै। तकर बाद जहन कनि भुजा जेतै तहन ओहिमे सरिसो, टमाटर, धनिया गुड़ा आओर कनि कश्मीरी लाल मिर्च दऽ कऽ मसाला भूजि कऽ पर्याप्त मात्रामे जतेक झोर चाही से झोर दऽ देबै। एकदम पातर झोर हमरा नहि पसन्द अइ, कनि गढ़गर रहबाक चाही। देखियौ, रङ्ग तऽ सेहन्तगर लगिते छै। आब एहिमे कनि धनिया पत्ता धऽ देबै, जाहिसँ कि स्वाद नीक आबय। आब ओकर बादमे एहिमे जे छै से माछके मूड़ा खसा देबै आओर सङ्गमे जे केलाके तरुआ तरने छलहुँ हेँ से सभटा खसा देबै, कियाकि केलाके तरुआ जाहिसँ कनि सिद्ध भऽ जाय, कियाकि केलाके जे तरने छलियै ओ तेजे आँचपर तरने छलियै आओर माछके अहाँ सभके पते अइ हम झोरके साथमे नहि खसाबै छियै। जहन केरा सिद्ध भऽ जेतै आओर जहन झोर खौल जेतै तहन एहिमे जे छै से बारी बारीसँ सभटा माछके खसा देबै आओर अपन सभके केलावला माछ तैयार भऽ गेल। आओर अहाँ सभके हमर वीडियो नीक लागल हँ तऽ फेसबुक पेजपर देख रहल छी तऽ हमर पेजके फॉलो कऽ ली, यूट्यूबपर देख रहल छी तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली। हम जल्दी भेटै छी फेरसँ वापस थालीवला वीडियोके साथ। जय मिथिला।